सबसँ पहिले तऽ जय मिथिला आओर जय मैथिली, जय सनातन, हर हर महादेव, जय श्री राम। आओर हम प्रदीप बिहारी आइ जो ई वीडियो बना रहल छी तऽ हमर ई वीडियोसँ उम्मीद करब जे कोनो भी आम आदमी आओर कोनो भी प्रोफेशनल या फेर कोनो भी बुद्धिजीवी के बुद्धिजीवी आओर कोनो भी एहि कैटेगरीसँ जुड़ल, एहि सेक्टरसँ जुड़ल आओर मैथिली खास कए कऽ मैथिली बुझयवलाके लेल, जे मैथिली भाषाके मैथिली विचारके बड्ड नीकसँ परखैत अछि आओर बुझैत अछि, ओहि ज्ञानी सबसँ हमर ई वीडियोसँ या हमर ई वीडियो बनेबाक आओर हमर जे चैप्टर अछि एहि वीडियोके अन्तर्गत, तऽ एहिसँ अगर ककरो किनको भी ठेस पहुँचै छै, किनको भी आत्माके ठेस पहुँच रहल छै हमर ई चैप्टरसँ, तऽ सॉरी। क्षमा चाहब ओहि आदमीसँ हम, मुदा हमर हमर तऽ आदत अछि जे सत्य बजनाइ, आओर हम ई एहि बातके फील कऽ सकै छियै, बातके महसूस कऽ सकै छियै जे सत्य बाजयके चाही कोनो भी परिस्थितिमे, चाहे केओ माथपर टाँगि कऽ या गर्दनपर ई राखि कऽ, चाहे कोनो भी तरह कोनो भी परिस्थितिके सामना कए कऽ। आओर हमर ई माननाइ यऽ, हमर ई निजी विचार अछि जे जे आदमीके अपन नेचर आओर अपन सिग्नेचर आ चेंज नहि होयबाक चाही, बदलयके नहि चाही, आओर जे भी व्यक्तिके अपन नेचर आओर अपन सिग्नेचर बेर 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 बदलि जाइत अछि या समयके हिसाबसँ बदलैत अछि, तऽ ई एकर ई एकमात्र उदाहरण छै जकर नेचर आओर जकर सिग्नेचर बदलि जाइत अछि, तऽ ओ कखनो भी अपन बातपर अपन जबानसँ आओर ओ कखनो भी किछु भी बाजि सकैत अछि, किछु कऽ सकैत अछि। आओर ओकर उदाहरण बिहारके गार्जियन, बिहारके मुखिया आओर तमाम बिहारी समाजके, तऽ मिथिला समाजके या मैथिल समाजके बात तऽ मेन मुद्दा छै हमर एहि वीडियोके माध्यमसँ, लेकिन पूरा बिहारके जे मुखिया छै, गार्जियन छै, पूरा बिहारी समाजके, आओर बिहारमे अनेको तरहके भाषा छै, तऽ पूरा भाषाके सभटा भाषाके जतेक भाषा छै, हर लैंग्वेजके जे एगो मुखिया छै वर्तमानमे नीतीश कुमार, तऽ ओ एकमात्र उदाहरण छै नेचर बदलैके, सिग्नेचर बदलैके, परिस्थिति बदलैके, समयके साथ बात करैके। खैर, आब अबै छै अपन मुद्दापर। बिहार इण्डियाके यानि भारतके सबसँ दोसर बड़का राज्य अछि। जाहि राज्यमे सबसँ बेसी सबसँ ज्यादा आबादी छै आओर सबसँ बेसी जातिवादियो छै। आओर ई लम्बा वीडियो बनि जायत ताहिके लेल माफी चाहब, लेकिन हम मैथिल समाजके रहयवला, मैथिल समाजसँ हमर बहुत स्नेह आओर मैथिली समाजमे हम जन्म लेलहुँ। मैथिली समाजके आओर मिथिलाके सभसँ बड़का बात तऽ मिथिलाके माटि पानिसँ हमर तकदीर लिखल अछि आओर मिथिलाके माटि पानिके लेल बात केनाइ बड्ड जरूरी छै। तऽ सोशल मीडियापर, सोशल साइटपर, सोशल साइटके कोनो भी प्लेटफॉर्मपर हम ई चाहे ओ एफ बी होइ फेर आओर इंस्टाग्राम होइ या फेर यूट्यूब होइ या फेर अखबारके माध्यमसँ या फेर मतलब सोशल मीडियाके कोनो भी साइटपर बिहार भारतके सभसँ दोसर बड़का राज्य छै, जे बिहार एखनो दोसर बड़का राज्य कहला रहल छै, जे बिहार दू भागमे बँटि गेल छै। झारखण्ड बिहारसँ अलग भऽ गेलै, झारखण्ड अपन राज्य बना लेलकै, एगो अलग स्टेट बना लेलकै। लेकिन जहियासँ बिहारसँ ओ अलग भेलै झारखण्ड, तऽ झारखण्डके परिस्थिति बिहारसँ कोनो बड्ड बेसी नीक नहि छै या फेर बड्ड बेसी खराबो नहि छै, लगभग लगभग सेम सेम छै। तऽ बिहारके जे आबादी छै तऽ ओहिसँ कम भऽ गेलै, तब झारखण्ड अलग भऽ गेलै। आओर जखन झारखण्ड अलग भऽ गेलै तऽ बिहारसँ फेर मिथिला किया अलग हेतै? झारखण्डमे एतेक आबादी छै, झारखण्डके जे छै से कानून व्यवस्था अलग भऽ गेलै, झारखण्डके मुख्यमन्त्री, मतलब सभकिछु अलग भऽ गेलै, ओ एकटा अलग राज्य भऽ गेलै। आब ओहिना मिथिलाञ्चल बिहारमे 2x2 के जगह छै। मिथिलाञ्चल हमर जे मैथिल समाज छै, जे मिथिलामे हम रहै छी, जे मिथिलाके बात कऽ रहल छी एखन हम, ओ जे छै से पूरा बिहारमे 2x2 के जगह छै मिथिला। आओर ओहि 2x2 के जगहके एकटा राज्य बनाबयके लेल षड्यन्त्र रचल जा रहल छै। किछु जे बुजुर्गसभ छै, जे बुद्धिजीवी सब छै, ओसभ बिहार राज्यके माँग कऽ रहल छै आ मिथिला राज्यके, सॉरी, मिथिला राज्यके माँग कऽ रहल छै। अरे भैया, जतेक मेहनत अहाँसभ मिथिला राज्यके लेल आन्दोलन कऽ रहल छियै ने, तऽ हम चाहब जे मिथिला राज्यके लेल आन्दोलन नहि कए कऽ, मिथिला राज्य नहि बनाए कऽ बिहार राज्यके विशेष दर्जा दियौ आओर बिहार राज्यके लेल विशेष दर्जाके माँग करू, ओहिके लेल आन्दोलन करू। आब जहन नीतीश कुमारसँ बिहार नहि सम्हरै छै, सरकारसँ बिहार नहि सम्हरै छै, तऽ सरकारके चेंज करू। आब एकर मतलब ई नहि ने कि हम अपन राज्ये अलग कऽ ली, स्टेटे अलग बना ली। आओर हम कतहु ने कतहु पढ़ने छलहुँ जे कोनो भी चैप्टरमे, कोनो भी सब्जेक्टमे या फेर अपनासभ बुजुर्ग आदमीके विचारसँ सेहो ई सुनने छी जे 10 गो जे लाठी होइ छै या 10 गो जे आदमी होइ छै ने, ओ बड़ मजबूत होइ छै। तऽ बिहार जे छै से एतेक बड़का राज्य छै, आओर ओहि राज्यमे, ओ सभसँ बड़का राज्यमे जतेक मतलब ऑल बिहारी पीपल्स छै ने, ओहिसँ अलग भए जेनाइ मतलब आओर कमजोर भए जेनाइ। बिहारसँ मिथिलाके अलग राज्य बना लेनाइ मतलब आओर कमजोर भए जेनाइ। ताहि दुआरे मिथिला राज्य नहि बनाबैके, बिहारके विशेष राज्यके दर्जा दिलाबऽके लेल आन्दोलन करैके। आओर बिहार जे छै से भारतके दोसर बड़का राज्य छै, आओर पूरा भारतके जे पहिल बड़का राज्य छै एक नम्बरपर, ओ छै उत्तर प्रदेश। आओर ओकरा अकेले योगी आदित्यनाथ, ओतुका ओतऽके जे जनता छै, चाहतै तऽ जेना झारखण्ड बिहारसँ अलग भेलै, जेना हमसब या मैथिलवासी सब माँगि रहल छै मिथिला राज्य, तऽ एहन एहन राज्य जे छै से यू पी मे 4-5 टा भऽ जेतै, ततेक बड़का ओ स्टेट छै। लेकिन ओतऽके जे पब्लिक छै, ओतऽके जे भी मतलब यू पी पीपल्स छै, ओसब एहि तरफके नहि, एहि तरहके नहि सोचै छथिन। तऽ आजमगढ़ कहितै जे हम अलग स्टेट बना लेब, अलीगढ़ सेकुलरिज्म छै, मुस्लिम कम छै, तऽ ओतऽ जे छै से ओ कहितै हम अलग राज्य बना लेब। तऽ एहि तरहके बात छै। तऽ हम जे छै से हमर ई एक वीडियोके माध्यमसँ हम ई उद्देश्य छलए हमर ई, आओर ई मैसेज अहाँके खास कऽ कऽ पूरा मैथिलके, मैथिल समाजके लेल, आओर खास कए कऽ ओहि समाजके लेल जे एहि आन्दोलन आओर जे जिनका लेल मिथिला राज्य इम्पोर्टेंट छै, ओहि आदमीके लेल हमर ई वीडियो अछि। जे जहन ई कहावत छै आओर ई सत्यो छै, 10 गो लाठी मिल कऽ एगो बोझ बनि जाइ छै आओर ओकरा केओ तोड़ि नहि सकैए, तऽ फेर अहाँ बोझ बनयके कोशिश करू, तोड़यके कोशिश नहि करू। ओनाहु बिहारके कमजोर झारखण्ड कऽ देलकै अलग भऽ कऽ, आब अहाँ मिथिला राज्य अलग कऽ कऽ आओर बिहारके कमजोर कऽ देबै। ताहिसँ बढ़िआँ नीक गवर्नमेंटके चुनू, नीक सरकार बनाउ आओर मजबूत कयल जाउ बिहारके। आओर बिहारके भाषासँ या बिहारके कोनो भी, आब 2x2के जगह छै मिथिला, बिहारके जे धरातल जगह पर, धरातल स्तरसँ अगर अहाँ सोचै छियै तहन आओर ओ राज्य नहि बनि सकैए, जीवनमे नहि बनि सकैए, कतबो आन्दोलन कए लिअ। आओर हम एहि आन्दोलनके सपोर्ट नहि कऽ सकैत छी, खास कए कऽ हम सपोर्ट नहि कऽ सकैत छी, किएक तऽ जे मजबूती एकतामे छै ओ मजबूती अलग अलग भए गेलासँ नहि छै, अलग राजनीतिक नहि कयलासँ होइ छै। आओर हम इहो बात बुझि रहल छियै, भविष्यमे मिथिला राज्य किएक माङ्गल जाइ छै आओर मिथिला राज्य माङ्गयवला के छै। 4-5 टा जे बुद्धिजीवी सब छै, ओकर सबके बड्ड बेसी हाथ छै। आओर जहन मिथिला राज्य भऽ जेतै तऽ अपना हिसाबसँ जातिवादी पर इलेक्शन हेतै, फेर चुनाव हेतै आओर फेर ओतुका सी एम के चुनल जेतै। तऽ जखन ओतुका सी एम के चुनल जेतै तऽ फेर सत्ता ओकरा हाथमे हेतै। आओर मिथिला मैथिलीमे सबसँ, जखन जातिवादी पर वोटिंग हेतै तऽ मिथिला मैथिलीमे सबसँ बेसी आबादी ककर छै, ओकर जनगणना करयके आवश्यकता नहि छै, ओ सब बुझि रहल छै। तऽ एहि तरहके गप छै। तऽ आओर बिहारके आओर खोखला आओर कमजोर नहि करयके, बिहारके मजबूत बनाबयके आओर बिहारमे एक नया सरकार चुनैके, जाहिसँ बिहारके तरक्कीके बारेमे सोचै, बिहार आओर मजबूत भऽ जाय। आओर जेना यू पी मे आइके डेटमे अकेले योगी पूरा यू पी के सम्हारि रहल छै, आओर यू आइ उत्तर प्रदेश पूरा उत्तम प्रदेश मानल जा रहल छै, आओर लाखो करोड़ रुपैआके निवेश करयके लेल अहाँके देश विदेशसँ आओर अपन देशके जे बड़का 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 बिजनेसमैन छै, तऽ ओसभ निवेश करयके लेल, सभ ओपनिंग करयके लेल तैयार छै अपन। आओर ओहिसँ कतेक बेरोजगार सभके रोजगार मिलतै, ताहि दिशामे सोचयके, आओर ताहि दिशामे सोचबै तखने बिहारके दशा बदलि सकैए। आओर केवल मिथिलाके लेल सोचबै तऽ 2x2के मिथिला छै। आओर ओकरा बिहार, जे आदमी मिथिला राज्य माङ्गि रहल छै, हम तऽ इएह सोचि रहल छियै जे अहाँ मिथिला राज्यके जे मङ्गै छियै ने, एहिके मतलब अहाँ मिथिला राज्यके नहि मङ्गै छियै, अहाँ बिहार राज्यके तोड़यके बात करै छियै। जे बिहार राज्यके जोड़यके बात करू, जोड़यके, बिहारके आओर विकसित करू। जहन भारतमे दोसर बड़का राज्य बिहार छै, तऽ ओकरा सभसँ छोट राज्य किएक करय लए चाहै छियै? बंगाल किएक बनबै लए चाहै छियै ओकरा? ताहि दुआरे मिथिला राज्य नहि मङ्गैके, बिहारके बारेमे सोचैके। आओर बिहार, बिहारी कहलेनाइ बहुत गर्वके बात छै। मिथिला मैथिलीके सम्मान छै हमर, एहन बात नहि छै। मिथिला मैथिलीके बहुत इज्जत करै छी हम। ओहि माटि पानिसँ, माटि पानिमे जनमलहुँ, ओहि माटि पानिमे मिल जायब। तऽ मिथिला माटि पानिके लेल तऽ जरूर किछु एहन नहि छै ठेस पहुँचा रहल छी, लेकिन राजनीतिक नहि करयके चाही। बिहार छियै आओर बिहारमे सदियोंसँ बिहारके बहुत बड़का इतिहास रहलै, आओर ओ इतिहास हमसभ कोनो ने कोनो चैप्टरमे पढ़ै छी। आबयवला समयमे हमर धियापुता पढ़त या आबयवला समयमे जे भी जेनरेशन छै ओकरा पढ़ायल जेतै। तऽ मिथिला राज्य बनेनाइ उचित नहि बुझि रहल छी हम, आओर हमरा ई लागैए जे ई नहि भऽ सकैए, आओर एकर सपोर्ट हमसभ नहि कऽ रहल छी। तऽ जय मिथिला, जय मैथिली। आ मैथिली किछु बुद्धिजीवी सभके बहुत हमर ई गपके, एहि गपसँ बहुत तकलीफ भेल हेतै। तकलीफ भेल हेतै तऽ कोनो बात नहि, हुअ दियौ, कन्टिन्यू रहऽ दियौ। आओर सत्य बजलासँ जँ ककरो तकलीफ छै तऽ हेबाक चाही तकलीफ, कोनो दिक्कत नहि छै एहिमे। बस हमर ई आग्रह रहत बिहारके बारेमे सोचैके, आओर बिहारीके नामसँ शरमाइके नहि। बिहारी एकटा बहुत बड़का बात छै, बिहार एकटा बहुत बड़का नाक छै देशके। ताहि दुआरे बिहारसँ अलग नहि होइके, बिहारके मजबूत करैके, बिहारके बारेमे सोचैके, आ पार्लियामेंट मिथिलाञ्चलमे नहि बनबैके। आओर ई नहि भऽ सकैए। कोन एंगलसँ अहाँ मिथिला राज्य मनेबै से हमरा कहि दिअ ने। दू चारि गो जिला लए कऽ, पूर्णिया, सहरसा, मधुबनी, दरभंगा, मुजफ्फरपुर, चारि पाँच गो डिस्ट्रिक्ट मिला कऽ अहाँ एगो राज्य बनबै लए चाहै छियै, आ ओहिमे अहाँ गन्दा राजनीति करै लए चाहै छियै। हमर ई वीडियोपर बहुत रिएक्शनो हेतै, तऽ कोनो बात नहि। सत्य तो सत्य है, सत्य तो परेशान हो सकता है, हार नहीं सकता है। तऽ चलू, जय मिथिला, जय मैथिली। बाँकी एतबी कहब, स्वस्थ रहू, मस्त रहू। आओर हिन्दू बनि कऽ हिन्दूके विरोध नहि करू, आओर अपन नेचर आओर सिग्नेचर नहि बदलैके कोनो भी परिस्थितिमे, कोनो भी स्थितिमे। आओर असली सनातन वएह यऽ जकर नेचर सिग्नेचर नहि बदलैत अछि। ताहि दुआरे नीतीश कुमार नहि बनू, दल बदलू नहि करू। योगी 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 आदित्यनाथके जेना आइ यूपीमे, यूपीके डंकाके चोटपर आइ यूपीमे जे क्राइम थमि गेलै हन, 98% क्राइम थमि गेलै हन ओतय, आओर ओतय रेपिस्ट कम भए गेलै। भ्रष्टाचार, दुनिआँमे भ्रष्टाचार तऽ होइते रहतै, लेकिन ओकर जे भ्रष्टाचारके जे औसत छै ओ तऽ कम भऽ रहल छै। तऽ ओ होनाइ बड़ जरूरी छै। तऽ एहन गवर्मेंटके चुनल जाय, बनायल जाय, आओर जाति पातिके नामपर वोटिंग नहि कयल जाय, जातिवादीके नामपर राजनीतिक नहि कयल जाय। आओर ई मिथिला राज्य जे आदमी माङ्गि रहल अछि, जे एकर आन्दोलन कऽ रहल अछि, तऽ हम ई ई बहुत गलत दिशामे एकर राजनीतिक सोचैके जे विकल्प छै, ई बहुत गलत दिशामे जा रहल छै, आओर एकर दशा भविष्यमे खराबे टा हेतै, बढ़िआँ रिजल्ट नहि आबि सकैए। चलू, जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार, जय बिहारी।